नवरात्राके अहाँ सबके बहुत बहुत शुभकामना। पिछला दिन हम लाइव आयल छलहुँ, मैथिली पे चर्चा केने छलियै, 2024 के क्वेश्चन सेहो देखलियै। अहाँ सब एहिमे देखने हेबै कि अगर किछु क्वेश्चनके हटा देल जाय, दू चारिटा 800 नम्बरके अगर पूछल गेल छै, लिखक ओहिमे 500 रहै छै हमरा सबके, तऽ अगर 2-3 टा क्वेश्चन जे छै ने, अगर 50 नम्बरके अगर अतिरिक्तो पूछल गेलै तऽ ओतेक अतिरिक्त भार नहि पड़ै छै। लिखऽके लेल हमरा पास विकल्प जे छै ने उपस्थित रहै छै। हम 5 क्वेश्चन लिखऽके रहै छै, 5-5 10 टा क्वेश्चन तऽ 8-8 16 टा पूछै छै। तऽ मैथिलीके इएह जे परम्परा छलै रिपीटेशनके, ओ अखनो छै, आगुओ होइत रहतै, कियाकि मैथिलीमे जे छै ने सिलेबस छोट छै। एहिसँ अहाँ अन्दाजा लगा सकै छियै कि UPSC के एहन कोनो पेपर नहि छै जकरा 85 से 90 घंटामे जे छै ने पूर्ण कयल जा सकै। अहाँ प्रबोधन IS app पर देख सकै छियै कि 85 से 90 घंटामे ई समाप्त भऽ जेतै। अखन जे छै ने फर्स्ट पेपर पूरा भऽ चुकल छै लाइव क्लासके थ्रू, आ सेकेंड पेपरमे समकालीन कविता, विद्यापति, गोविन्द दास, मनबोध, कृष्णजन्म, सुन्दरकाण्ड एतेक भऽ चुकल छै। तहनो जे छै ने 4-5 टा क्लास लिखऽवला छै। क्लास 1 घंटाके होइ छै आ लगभग जे छै ने 55 घंटामे क्लासके भऽ चुकल छै। आब गद्य सेशन आ 2-4 टा जे पद्यके रहि गेलियै, एहिमे जे छै ने सब किताबके जेना पद्य छै विद्यापति, गोविन्द दास, कृष्णजन्म, सुन्दरकाण्ड, फेर हम यात्री जी, चित्रा, दत्तवती, एहि सबके जे छै ने जेना समकालीनो कविताके भाव पूरा लाइन बाय लाइन कऽ के लगभग बतायल गेलै। तऽ मात्र जे छै ने 85 से 90 घंटामे कम्प्लीट कऽ सकै छी अहाँ। नवरात्राके शुभ अवसर छै, विचार करू आओर मैथिलीके दिस जे छै ने अग्रसर हो। देखियौ अहाँके जरूर ई सब्जेक्ट लाभ पहुँचायत। सब्जेक्टके सबसँ पैघ खूबी छै कि अहाँके GS पढ़ऽके पूरा समय भेट जाइ छै। पहिनेहु कहने छलहुँ कि किछु विद्यार्थी सब एहन होइ छै, एकटा मिथ्यक धारणा छै कि PT हेतै तहने ने सब्जेक्ट देखबै। 75 दिनके समय भेटै छै। 75 दिनमे सब्जेक्ट कोनो तैयार केनाइ सम्भव नहि होइ छै। अहाँ कहबै 85-90 घंटा छै तऽ किएक नहि भऽ जेतै? 85-90 घंटामे अहाँ क्लास कऽ लेबै, फेर ओकरा याद केनाइ, रटनाइ, फेर देखनाइ, फिर सब्जेक्टके आंसर राइटिंग प्रैक्टिस केनाइ, ई सब सम्भव नहि भऽ पबै छै, कियाकि सब्जेक्टे टा केवल नहि रहै छै, GSO के पढ़ऽ पड़ै छै। कहने छलहुँ अहाँके बहुत लड़का एहन छै जे एहि बेर गलती केलकै, जे PT तऽ निकालि लेलकै मुदा सब्जेक्ट तैयारी नहि छलै। सब्जेक्ट नहि तैयार होबऽके कारणे जे छै ने लड़का सब फँसि गेलै। PT अहाँ निकालिए लेलियै तऽ कोनो पैघ काज नहि भऽ गेलै जाधरि ई रिजल्टमे कन्वर्ट नहि होइ। ओना PT के पास केनाइ एकरा क्रेडिटके खत्म नहि कयल जा सकै छै। हमरा कहबाक ई तात्पर्य नहि अछि कि किछु नहि केलकै, केलकै, लेकिन हुनका प्राप्त किछु नहि भेलै जब मेन्सके तैयारी नहि छै। अहाँ सतर्क हो, देखू अखन BPSC के सेहो एग्जाम आबऽवला छै, प्री होबऽवला छै, तऽ अहूके लेल अहाँ सबके शुभकामना। लेकिन ई कोर्स जे छै ने भले 90 घंटाके छै, 85-90 घंटाके छै, लेकिन अहाँ सबके ड्यूरेशन 15 मासक देल जा रहल अछि। तऽ एहि पर विचार करू। नवरात्राके शुभ अवसर छै, अहाँ चाही तऽ एहिसँ जुड़ि सकै छी। जाउ प्रबोधन IS app पर देखियौ आ मैथिली जे छै ने अहाँ एक बेर लिखऽके जे छै ने ओहिठमन सेहो देल गेल छै, यूट्यूब पर सेहो देल गेल छै। लाइव सेशनमे जेबै, 5 टा जे छै ने 4-5 टा जे वीडियो छै ओहिमे लिखऽके सेहो सिखायल गेल छै। तऽ मैथिली लिखनाइ एकदम आसान छै। मैथिलीमे एकटा वर्ग एहन छै जे डरै छै कि हमरा से हेबे नहि करत, हम कतहु पढ़नहि नहि छी। दोसर वर्ग छै कहै छै कि दो हम तऽ बजिते छी, लिखिए देबै। ई दुनू घातक स्थिति छै। किएक कि अहाँ बिना प्रयासेके हथियार डालि देलियै, इहो घातक स्थिति छै। आ बाजि लेलियै तऽ सब्जेक्ट लिख देबै, सब्जेक्टके डिमांड पूर्ण पूर्ण कए देबै, सम्भव नहि होइ छै। किएक कि हिन्दी तऽ सब कोइ बाजै छै, तऽ हिन्दी फेर पढ़ऽके जरूरत किएक पड़ै छै? आब जे हमरा कहऽके छल अपन अनुभवसँ हम अहाँके कहलहुँ। विशेष विचार तऽ अहाँ सबके व्यक्तिगत अछि, व्यक्तिगत विचारके देखियौ आओर अग्रसर हो। अहाँके मैथिली पढ़ऽके हुए या जे सब्जेक्ट पढ़ऽके हुए, UPSC अगर तैयारी करै छी तऽ सब्जेक्टके दिस जरूर गम्भीरतासँ विचार करबै। किएक कि GS मे जे छै ने 1000 के अहाँ सब्जेक्ट पढ़बै तहन जे छै ने अहाँके 1000 मे 350, 400, 425 मे धरि नम्बर अबै छै। अगर सब्जेक्ट पढ़ै छी अहाँ तऽ 500 मे जे छै ने 270, 275, 300 धरि नम्बर अबै छै। 310, 15 एना धरि नम्बर अबै छै। तऽ 500 के औकात 300 के लगभग छै आओर 1000 के औकात 1000 के छै। अहाँ बुझि सकै छियै कि अहाँके सिलेक्शनमे भूमिका के करै छै। अहाँ स्वतः अपन बुधियारीसँ अहाँ सोचू, निर्णय लू, आउ जुड़ू हमरा संग या किनको आओर संग। सब्जेक्ट से जे छै ने अहाँ मैथिली पढ़ू, हिन्दी पढ़ू, हिस्ट्री पढ़ू, जे पढ़ू, लेकिन सब्जेक्ट अहाँ पहिने तैयार कऽ लिअ। इएह हमर सलाह अछि। सलाह सलाहे होइ छै, अनिवार्य नहि होइ छै। ठीक छै, धन्यवाद। फेर नवरात्रा, दीपावली, छठि सबके अहाँ सबके एक संग शुभकामना।